चचा, ओ चचा, ओ ओ कहाँ चाको, ओ चचा। ओ दीपक चचा। बुझहक ई के चचा चचा आवाज मारि रहल छै? आँय, ई तऽ हमरे आवाज मारि रहल छै। के छै? बुझहक चुनालाल तू। चचा तोले हम खोजे चलिया, तू ओतऽ छह? आँय। अरे कते हल्ला पारने जाइ छली रे, केकरा बजबै छी? ओ चचा हो, तोला हम बजबै ला दुआ ले लिया। एगो बात पता छ? की? आइ हमल में आ मौची आबि लाल छै दिल्ली छै। तऽ की करबी, भरि गाँवमे लड्डू बाँटि दही? लड्डू बांटे के छोला आ कहलिए कि कनी तू अपना गाली छै जाग ने, स्टेशन पर छै लोया अपना फोन केने चले। रे बौआ, ई सवारी गाड़ी नहि छै बुझलही, ई पर्सनल गाड़ी छै। तोहर माय अबै छौ दिल्ली से, मौसी अबै छौ, तऽ ओकरा लै लए जइयौ हम? ओ चाचा, हे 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 चाचा, गोर लगे चाहिए, जाक ने कनी अनलाहक ने हो हमरा मौसी के आ चाचा आ माय के। अरे हमरा अपने जाय के छलै दीदी गाँव यार। कन जान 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 जान। अच्छा सुन, खर्चा वर्चा करबी ही? अरे खर्चा बर्चा के की बात करे छै चाचा? अरे अमूल में आ मोची त बहुते सामान सब लोग के एते तोला हम देबो, ओइ में छै खा लियो। हम बच्चा नहीं छियै जे चॉकलेट खा लेबो दिल्ली से लऽ के एतौ तोहर माय। तऽ सुन इमहर, हम बैसाबै छियौ। ए बच गेलिए। अच्छा ई कह। हाँ। कि तोहर मौसी के बियाह भऽ गेल छौ? नहीं, अमूल मोची कुमाले छै। हाँ। तऽ पहिले कहबाक चाही ने। आ बहुते नीक छै ओ अमूल मोची, बहुत सुंदर। सुन ने। की? तू अपना मौसी से हमरा बियाह करा देबी? फेर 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 चाचा, ई बात नहीं कह, हाँ, नहीं तो हम अखन देख गलिया देबा तोला। अच्छा चल, तोर मौसी आबि रहल छौ ने? हाँ। कुमारि छौ ने? हाँ। चल बात बुझी, भऽ गेलै फाइनल। फाइनल? फाइनल। कोन बात हो? छोड़ ने, आब तोरा तेलो के दाम नहीं लगतौ। बुझा। घसक आगे, कतऽ जाय के छै? स्टेशन पर। स्टेशन? हाँ। बुझी आब तू स्टेशन पहुंच गेलै। हाँ, तो चल आलू जल्दी चल, बुलेट पर मोची का बैठा लेबै आ उल चिन्ह आबि जेबै की। उई, चचा जाते जा लाल के बुलेट पर बैठ के मोची का ने। उई, उई। तोहर मौसी के बैसे भौ बुलेट पर बौआ। आए, ओए हे, की। दीदी अभी तक कोई नहीं लेने के लिए आया, कब तक वेट करेंगे ऐसे? अरे सिस्टर, हमने तो फोन कर दिया था अपने दियादनी को, भेज दिया होगा, आता ही होगा, रास्ते में ही होगा। अरे कब से वेट कर रहे, देखो ना लोग मुंह देख रहे हैं, क्या करूं? बेकार में दीदी मैं तुम्हारे यहाँ आ गई, कितना अच्छा मैं दिल्ली में भी घूमती फिरती ऐश करती, अरे। फंस गई तुम्हारे साथ आकर के तुम्हारे ससुराल में। तुम्हारा तो मन था कि मैं तुम्हारे ससुराल जाऊंगी दीदी, इसीलिए तुम्हें तो लेकर आई हूँ घुमाने के लिए। मुझे क्या पता कि यहाँ आकर इतना इंतजार हर चीज में करना होगा। है बाबू, सिस्टर इतना टेंशन नहीं लेने का है। अरे कहाँ कोई आ रहा है, कहाँ कोई आ रहा है, कहीं 2 मिनट वेट करो, कोई ना कोई जरूर आएगा। कालियो चुना लाल। हाँ चाचा। अरे स्टेशने पर छो ने मौसी? ओ छे तो भोले फोन केने चले हमल में। हाँ। कहल के कि स्टेशन पर उतर गेलियो, अब चलक ना देखबै ना स्टेशनो पर। आवे घड़ी में तेल भरा दी है। हाँ। बुझली? रुको, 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 चाचा हो। की? आइया हो, हमल में मौसी आइया है। अरे भाई, पहले कहली स्टेशन पर आवे तो। देखे को। चुना लाल। हाँ, उतरो बेटा उतरो। मम्मी, हाँ। मम्मी, गोल लगता है। अरे खुशी रहो, खुशी रहो। ओ मौसी, गोल लगता है। किए भौजी, दिल्ली जाकर पूरा हुलिये बदल गेलै तऽ पूरा लुलिया बनि गेलहुँ। ऐं? वही जो गाँव में रहै छलहुँ साड़ी ताड़ी पहिरै छलहुँ ना, दिल्ली में जाकर वही जो अलगे अथी ये। अपने छी फिट फाट आ बेटा के खुल्ला, बेटा के दियादनी लंग छोड़ के गेल छलियै। है, ऐं? बोले कि इसमें लाए हैं बउआ के लिए। बुझो अपने शर्ट, जाकर पैंट सब कुछ लाए हैं। अपने जाकर दिल्ली में बैस गेलहुँ आ बेटा के दियादनी लंग छोड़ देलियै, एगो कपड़ो नहीं। ए दीदी, कौन है ये? ये गाँव के घर का है, दीपक बउआ नाम है। हाँ, हाँ, हाँ। सुनू ने, अच्छा है। कुमारि है? हाँ, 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 कुमारे है। हाँ? अखन शादी नहीं भेल छै। चलू एहि बेर बियाह कए के भेजब एतऽ से। हाँ, हाँ। की? एहि बेर में सोचे छियै कि अच्छा लड़का देख के हम अपन बहिन के शादी क देबै। रे, इएह गाड़ी पर में लऽ जेबही सबके? हाँ, हाँ, चाचा, बैठाबा नहीं है गाल पर। अला मोटरसाइकिल छै, टेम्पू नहि छै जे 5 आदमी बैसतो, कोनो 2 आदमी बैसबीही। बुझा बुझा चचा हे, अब 2 आदमी का आ फेल और आदमी का। सुन, या तऽ मौसी के बैसा ले या माय के बैसा ले। बुझा मैं बच के चल जेते त फेल मौसी छूट जेते। मैं बैसतो तो सिर्फ अकेला, मौसी बैसतो तो 3 गो 4 गो आदमी बैस जेबे। देखी तोर में 3 गो के जगह छेक तो अकेले। सही बात हो, केते मोटा आ गेले दिल्ली में जाके अमल में आहो हम धुथली बन गेले। आई फलाक पहल के एले हो अमल मौसी। ये अमल चाचा बगले का चाचा है। चाचा लगबो कि सार पप्पा लगबो रे? फेल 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 गलियाद बता हमू हो। अरे चचा लगते ते दुआरे मजाक करे बेटा, गुस्सा नहीं करी कोनो बात के। बोली इधर आओ, इधर आओ, इसको पकड़ो, इसको पकड़ो और बैस रे, बैस बैस, बैठ जाओ सिस्टर, बैठ जाओ। अब बोले कि हम कहाँ बैठेंगे? हाँ बैसू ना पीछा। पीछा? हाँ। कैसे आएगा यहाँ पे? आ जाएगा ना। नहीं ना आ रहा। बैस गया? नहीं ना। बैसू ना ये। हाँ बैसू। उधर घुसको सिस्टर। हाँ अरे रुको ना। जा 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 जा। अरे सिस्टर, सिस्टर, अरे समझो मुझे नहीं लेकर गया। अरे आबि जा भौजी टेम्पू पकड़ का। अरे दीदी आबि जा। अरे काहे दीदी का टेंशन लेते हो, चलो ना जीजा जी साथ में बैठा है। ए, कोई बात नहीं रे। ओह शिट, मेरी आदमी कैसी है? आ? कैसा लुच्चा लफंगा को भेज दिया, मेरी बहन को लेकर चला गया और मुझे छोड़ दिया। बताओ तो, इस रोड में तो टेम्पू भी नहीं मिलता है और मैं पैदल पैदल कैसे जाऊंगी इतना दूर? मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। ओह धूप भी कितना है आ? और अकेली मैं कैसे जाऊंगी, मुझे तो ये रोड के बारे में पता भी नहीं है। आइ हमर दियादनी अबै छथिन दिल्ली से, जाइ छै बढ़िया से ओकरा ला खाना पीना बना लेबै, साथ में ओकर छोटकी बहिनो आबि रहलै हन। जाइ छी जल्दी जल्दी जे छै सबटा खाना पीना बना। ए दरभंगा वाली दीदी, बड़ा मुंह घुमा के चल जाइ छी, की बात ये? की कहै छी लछतपुर वाली, अखन हमरा समय नहीं है, हमरा खाना पीना बनाबे के जे छै जल्दी जल्दी जे छै बनाबे ला। की देख दे आन दिन आबै छै तऽ 1 घंटा बैठ के बतियाइ छलियै, की भेल आइ कहै छै बड़ा जल्दी है, की बात है से? हमर दियादनी जे छथिन ने बड़की, उ दिल्ली जे गेल छथिन। ओ बम्मा पुराल दीदी? हाँ वएह आबै छै, साथ में ओकर बहिनो अबै छै। कल के कि हम जाइ छी कनी गाँव घर घूमै ला, दिल्ली रहै छै ना तऽ गाँव ओकरा घूमे के बड शौक, वएह कहलियै कनी जाइ छै सबेर सकाल भोजन कनी नीक नीक आइए तब तऽ अहाँके दियादनी नीक नीक चीज सब लेके आयत दिल्ली से। हाँ से तऽ एतै, अहाँ देखबे करबै, अहाँ कोनो दूर में छी, आयब घूमै फिरै ला, जे लेतै खाय पियै वाला सामान हम खेतियै की? दियादनी तऽ केना नहि लायत आय, अपने गेल है दिल्ली घूमे ला आ बेटा के एतऽ छोड़ि गेल है, आय सब चीज तऽ अहाँ करे धरे छी, तऽ अहाँ लागी केना नहि लौतै ये? ये दियादनी कहलखिन हन कि जे एहि बेर आबै छी ने छोटकी, आ जब दोबारा जेथिन हाँ। तऽ लऽ जेथिन चुनालाल के। हाँ भने ले जेतै, गाँव घर में रहतै तऽ धिया पुता के जरे एनी ओनी घुमतै तऽ आवारा बनि जेतै, आ ओता पर रहतै तऽ बाप माय के साथे जे रहतै तऽ पढ़तै लिखतै, नीक संस्कार होतै। हाँ। आ गाँव घर में तऽ देखबे करै छै, चाहे सब उनी हुले हुले केलक, उनी हुले हुले करक, भरि दिन बौआइत रहै छै। ए देखियौ ने, उ जे बुझलखिन हमर माय आ मौसी आबि रहलन दिल्ली से, जे तते खुश छै, तते खुश छै जे पूछू नहि। दौड़ल दौड़ल हवा गेलै हन आ की कहै छलनि, चाची चाची हम जाइ छियै ककरो मोटरसाइकिल वाला के जर कऽ लेबै आ जेबै स्टेशन पर मौसी आ माय के आनै ला। से देखियौ बुझलियै? बच्चा जानलै जे माय अबै छै तऽ कते खुश भऽ गेलै आय आ चलि गेलै महतारी के बोलाबै ला। ठीक छै चलै छी, हमरो खाना पीना में लेट होतै, जाइ छी। हाँ हाँ जाउ। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद, तोहर मौसी जिंदाबाद। चाचा हो। और देश के सीमा पर जाकर कहियो भऽ जेबै आजाद। ए हंस के बैठिए ना। ना बैठेंगे। भतीजा तोहर मौसी जिंदाबाद, तोहर मौसी जिंदाबाद। आयो चाचा ये बात क्या बात है जाओ? घसक के काहे बैठता है जी? क्या हुआ? छुआ जाएगा हमरा में ना, जिसे जान न पहचान हम तेरा मेहमान काहे करने जान आए? पहचान कैसे नहीं है? अरे जान पहचान नहीं है रे, हम कौन है? चचा है, चचा। चचा के मौसा है। फेल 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 चचा लगभग तो चचा ने कहे तो मौसा क्या कह देबा तोला? यार तोर मौसी से बियाह करबो तो तोर मौसे नहीं हेबो। मुझसे शादी? हमला मौसी से तू बियाह मुझसे कर। शादी करने के लिए सोचना पड़ेगा। अरे काहे सोचना पड़ेगा, एगो बहन बसबे करता है हमरा गांव में, दूसरो बहन बसेगा, दोनों बगल बगल में रहेगा। अरे ऐसे कैसे, कोई लड़का भी तो पसंद आना चाहिए। अरे एकरा घर से भात जाएगा, ओकरा घर से दाल आएगा, भात बिना दाल के, दाल बिना भात के, भातार बिना रात के। नींदियो ना आवता। क्या बात करते हो जी? गाड़ी आ गया। हाँ। जाना है कहीं टेम्पो से? अगर कहिएगा तो चली जाऊंगी मैं। ना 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 बैठिए, सुनिए, अगर आप घसक के बैठेंगे ना तो कहीं पे गिर जाइएगा, क्योंकि गांव घर में बहुत बड़का बड़का ब्रेकर रहता तो है। कैसे बैठूं? अरे पकड़ के बैठिए लोग के आपको तरह। ऐसे करके पकड़ के। ए तब तो और मजे आ जाएगा, 2 मिनट में पहुंचा देंगे। मैं नहीं बैठने चचा वाली। चला ना की बैठ के नहीं चाहतू हो। साला जब दूगो बड़का आदमी बात करे त बीच में बच्चा के नहीं बचबाक चाही। दूध के दांत नहीं टूटला, चला ने चला ने कत चले के रे, तेल भरे होल लियल तू। पर। उतार देबो साला दुनू के हम। ओना केना उतार देबा? ओना केना उतार देबो? मौसा कहीं नहीं गेल। ना हमने कबा। अरे मौसा कैसे? अच्छा एगो बात पूछे। क्या बात है? आप तो दिल्ली में रहते हैं। हाँ। तो अगबे खाली छेहर बॉय फ्रेंड रखे होंगे। बॉयफ्रेंड? ए तोरी में दिल्ली हाँ, के है, छौरी उससे सब क्या? खाली बॉय फ्रेंड रखता है। अरे है तो उससे क्या? बॉयफ्रेंड रखा है। हाँ। उधर उधर गाड़ी से उधर काहे? जो वहाँ। अरे जब तोहर बॉयफ्रेंड छौ तो हमरा कथी ला तू ओइ पर बैसे लगे? सपना देखा रही है। वैसे ही मजाक की, कोई लेकिन एगो बॉयफ्रेंड बात नहीं है। छै भतीजा, आय मौसी के यहाँ कर देख के हमहूँ पागल भ गेलियो रे। ए पेन है हमर मौसी, आ तू क्या पागल है बाको? अरे पागल बनैबे कागे पतर की पागल बनैबे गे। मेरा कोई बॉयफ्रेंड नहीं है। देखू मैं सिंगल हूँ। गांव घर के लोग कहे हमरा पागल, आ बचपने से छियै हम अभागल। वैसे लगते हो। अभागल थोड़े छियै, माने पागल छियै हम। बैसू चाचा हो एगो बात कहियो। उतार देते हो, कभी बैसाते हो, कभी उतारते हो, क्या अरे लोग के ड्रामा तरह है? बैठिएगा तब ना। अरे बैठिए ना। एगो बुझल। डायलॉग है चाचा हो। कौन? हम संतोष पागल नहीं है। हाँ। इन्हें क्या कोई ना? हाँ। अरे दिल भाई चाचा हो, अला अलार्म चलो चला ना। ई सर जखन से बैसल हन बड़ा डिस्टर्ब करे, एकरा हमरा कतौ उतारो पर। यहाँ रेडियो यो ने बाजैया एको रति कोनो समाचारो सब। कन्या ये। हाँ बाबूजी। खाना सब कथी बनै छै? खाना हैया बनेलियन हम भात, हाँ। दालि आ तरकारी हैया बनि रहल छै। तऽ कनि हमरा दऽ दिअ ने खाइ लए। कनि रुकथिन ना, हैया सब्जी बनि गेलै, कनि पापड़ तिलौरी सब छानि दै छै तहन देबन। पापड़ तिलौरी छानबै? हाँ। कोइ अबैया छै की? बुझ तऽ हिनका नहि मालूम छनि कि हिनकर बड़की पुतहु दिल्ली से आबि रहलखिन हन। हमरा कहाँ मालूम छै? दीदी हमरा फोन केने छलखिन कि हाँ। कनिया हम सब आबि रहल छी दिल्ली से। हिनका कहने छलियै नहि सुनलखिन ओ। ओ। छलखिन। और बढ़िया बात छै, आबि रहल छै तऽ हाँ, खुशी के बात छै ने। ताहि दुआरे कहलियै खाना पीना कनि बढ़िया से बना सोना दै छियै। हम बड़की के तऽ शुरुए से कहै छलियै गाँव में रहू, आ से नहि, आ दिल्ली में रहते। की करथिन बाबूजी, जकरा जतऽ मोन लागै छै ततऽ रहै छै। हुनका दिल्लीए में मोन लागै छै तऽ ओ दिल्लीए में रहै छथिन। दिल्ली में रहै छै, रूम भाड़ा तऽ लागैत हेतै भाड़ा कि नहि लागैत हेतै? हाँ। पानि खरीदैत हेतै, अनाज सब से खरीदऽ पड़ैत हेतै। हाँ बाबूजी, से तऽ सबटा चीज जे छै ओ तऽ पाइए से मिलै छै। आ एतऽ रहितै गाँव में तऽ कते नीक छलै, आ सब चीज बतेबा होइत हेतै, आ कते विकास केलखिन। की करथिन, दीदी के ओतै मोन लागै छै तऽ ओतै रहै छथिन। हमरा अपन गाँव में मोन लगै तऽ हम गाँव में रहै छी। सुनालाल कहाँ गेल? की कहै छथिन, जखन से जब सुनलकै या कि हमर माय मौसी अबैया, हाँ। जे ओ कहै छलै ककरो साथ कऽ के मोटरसाइकिल से जेबै हम लाबै ला स्टेशन से माय मौसी के, कहीं उमरे ने भागि गेल होन। ई सरवा साफ अबारा निकलि गेल हन, ततने बदमाशी करैया आ से नहि कही। ओकर माय आबि रहल छै आ सीधे कहबै तऽ अपना बेटा के लऽ जाउ, एतऽ नहि या सुधरै वाला। सुनालाल। हाँ चाचा। कहलियो। हाँ। जे तोरा उतरो पड़तो। उतरे पड़तै? हाँ तोरा उतरो पड़तो। छे किया हो? ए रुक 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 रुक, हमरा तऽ यादे नहि छलै ई बात रे। किया? रे बता, आगू हेलमेट चेकिंग छै। हेलमेट चेकिंग? आगू हेलमेट चेकिंग छै। ए। बुझली? और हेलमेट पहिर कऽ जे नहि जाइ छै ने, ट्रिपल लोडिंग में जाइ छै तऽ पुलिस चलान काटि दै छै। अरे ट्रिपल लोडिंग कैसे हुआ? अरे 1 2 आ 3 गो नहीं हुआ। वो तो बच्चा है अभी। अरे बच्चा है तो क्या हो गया, बच्चा नहीं सारा चच्चा है, सब बात बुझता है। ब्याह कर देगा खस्से को बच्चा दे देगा। की भतीजा क्या बात कर देखा के अखन करा देबै बताओ। लू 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 लू, लू। सुन, हाँ। हेलमेट पहिरनाइ आइ काल्हि बहुत जरूरी छै। बिना हेलमेट के अगर तू कतौ मोटरसाइकिल से जाइ छही हाँ। तऽ चलान पहिले भऽ जेतौ। हेलमेट सुरक्षा के लेल होइ छै। देखी की छै हाँ। जे अगर एक्सीडेंटो कतौ केलही अच्छा। तऽ ओहिमे तोरा माथामे अगर हेलमेट रहतौ तऽ हाँ। की हेतौ, तोरा एक्सीडेंट होइके खतरा नहि रहतौ। सही हाथ बात। पैर टूटि जेतै, बादमे फेर ओकर बैंडेज पट्टी भऽ जेतै, हाथ पैर जुटो जेतै। ये तो आ सही है। बरेने फाटि जेतौ तऽ कतऽ भऽ कऽ जीबही? बिल्कुल ओ सही। से बात है। माय घर पर तरुआ तरनेहे रहि जेतौ आ बच्चा चलि जेतै कतऽ टाँइ टाँइ फीस। अच्छा ई बात कला। ताहि दुआरे। आइ हो तऽ चेकिंग के कऽ ले हो? चेकिंग पुलिस करै छै रे, जेल लऽ कऽ चलि जेतै। एक तऽ बच्चा आगू तू बैसल छी, एना कर भतीजा। आइ ई देखै छी खेत? हाँ। खेत के बगल में गाछी हो। गाछी। गाछी के बगल में ही अपन बाड़ी छो। हाँ हाँ छे तऽ है। बुझली? हाँ। पूर्णी का काकी छै ने, ओकरे घर में है, तू निकल जइहा घर, ई बैग ले माथा पर आ चलि जो, आ हम तोरा मौसी के लोग के अबै छियो इम्हर मेन रोड में। ए चाचा, हमरा पैदल नहीं आ जा। अरे पैदल बहन जे चलनाइ सीख, चलनाइ सीख, तू देश के भविष्य छही। चल उतर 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 उतर। तू तऽ हमरा गाली पर से उतारि देलक ना। अरे उतर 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 उतर। हाँ ई ले भतीजा। हाँ चाचा। हम तोरा मौसी के लऽ कऽ मेन रोड में है अबै छियो। अच्छा। तू अइहे इहे पैदल पैदल चलिहे की? मैं अकेली जाऊँ आपके साथ? अरे काहे घबराते हो, हम इंसान है, कोई जानवर है कि खा जाएंगे? ए चाचा बहुत गलत चला। बाय बाय भतीजा। आय। अरे चली के चले चले तो अपने थाक गेलहुँ। आय चाची छियै। बुझ आयो, अहाँ कतऽ चलि गेल छलियै यो? कतऽ चलि गेल छलियै? हाँ। मैं के हम आ मौसी के आने ला स्टेशन चलि गेल छलियै। दाय गे दाय, बुझियौ नानटा बच्चा चल गेलै स्टेशन लाबे ला। आय अहाँके कहली छल ने कि किनको गाँव घर में कहि देबै, अहाँ जे छै स्टेशन जाके लऽ एथिन। आय अहाँ कथी लए चलि गेलियै? अरे हमहूँ कोना अकेले गेल छलियै, दीपक चाचा नहीं है? अच्छा हाँ। ओकले छाते चलि गेलियै कतऽ गाली छै स्टेशन, जाइते छलियै कि लचते में मैच सब टकला गेलै आ मौसी सब रास्ता में टकरा हाँ, गेल। अपना मेन रोड वाला मोलबा नहीं आबैया? हाँ। अपना गांव तलब। अरे हाँ। इएह मोलबा पर छलै लुकल। बुझक तऽ अहाँके मौसी आ अहाँके मम्मी कतऽ गेल? मौसी नहीं एलै? नहि यो। बुझक ये मौसी तऽ हमला से पहिले निकलले, हमला तऽ लचते में उतारि देलकै। दीपक चाचा कहलकै कि तू पहले पहले आई गाछे गाछे चल जो, आ हम मौसी के मान लो दके हम आनै छियो। बुझियो मौसी आयल रही तऽ तऽ रहितै ना, हम इंतजार करै छियै तखन से खाना पीना बना के कि एतै आब। हाय चलते चलते पैर थक गया है, किस हरामजादे को भेज दिया था लाने के लिए, आज उसी के वजह से मेरा ये हाल हुआ है। छुटकी ई तऽ हमर दियादनी के बात छै। दियादनी मैं एले। हाँ। ये दाइ, ये दाइ, चुना लाल, अहाँके मम्मी ई कोन कपड़ा बच्चा वाला पहिर लेलक, टाइट जींस पहिर लेलक या? आँय? इएह बात हमहूँ कहलियै, ये मैंने लोट पर कहलियै। बुझियौ तऽ हमर दियादनी जे छै दिल्ली जाकऽ साफे संस्कार पूरा भूलि गेलियै। आँय कहियौ तऽ ई जूता पहिरैके चाही पैरमे, आ से जे छै ई हाथमे जूता अहाँ कथी लए रखने छै दियादनी, पैरमे पहिरू ने। आ आ ई लो, ई लो। कथी भरि लेलखिन हन एते? सामान सब है। लो जूता धरू, जूता धरू ना नीचा। अरे के भेल दियादनी, कथी लए एते परेशान अहाँ भऽ गेलियै? अरे क्या आपको बताए छोटकी, मेरा तो चल चल के जैसे लग रहा है कि पाँव मेरा जाम हो गया है। पैर जाम भऽ गेल? हाँ। थक गई हूँ, बहुत ज्यादा थक गई हूँ। भगवान, इतना कभी बाप जिंदगी में नहीं चली थी ये जितना दियादनी। मुझे आज चलना पड़ा है। तऽ जहन दीपक बौआ गेल छलखिन हन मोटरसाइकिल लऽ कऽ तऽ ओहि पर बैस कऽ ना चलि अयती, की जरूरी छलै पैदल आबे के? अरे क्या बोल रहे हैं, ये चट्टा ये चट्टा मुझे लाने गया था और मौसी को बैठा कर अपने बैठ कर चला आया। हाँ? मम्मी के बारे में एक बार भी नहीं सोचा कि मेरी मम्मी पैदल कैसे आएगी। हाँ? देखी मम्मी, बात एहन छै कि हम कहलियै दीपक चाचा के गाड़ी लऽ कऽ हमर माय छूटि गेलै, हमर माय छूटि गेलै, तैयो नहि लोकल के चाचा कहलकै चल तू अपन अपन भागी लऽ, माय के भागी नहि लऽ, से कहलकै हमरा। अच्छा तो ऐसा बात बोला तुम्हारे चाचा ने, बताइए तो छोटकी। बुझियौ दीपक बौआ केहन छथिन, बुझबाक चाही ने ओकरा आँय कि हमर दियादनी के एहन स्थिति छै तऽ कम से कम जे छै मोटरसाइकिल पर बैसा अच्छा छोटकी, मेरी बहन कहाँ है, मौसी कहाँ है तुम्हारी? मौसी? हाँ। गे की बतैयौ तोला, हमरो चाचा उतार देलकै, कहलकै पहले चल जो घर, आ हम पहले चलि एलियै आ चाचा मोटरसाइकिल पर बैठा के कतऽ ने कतऽ लऽ के चलि गेलै। ओ my God shit, बताओ मेरी बहन तो कभी इस इलाका में आई भी नहीं हुई थी और मेरी बहन कुमारी है, ना जाने मेरी बहन के साथ क्या करता होगा। आइसक्रीम। आइसक्रीम? हाँ। चलू आओ आइसक्रीम खुआबै छी अहाँके। आइसक्रीम दहक कनी। अरे जो अच्छा है वो दीजिए ना। जे बढ़िया हेतै से दीहक। ई 30 रुपया वाला या लेबै? लाओ देखाओ। देखियौ। और सब देखाओ ने कोन कोन अइ। ई 10 वाला या। देखो अहाँ कहियो घूमल छलियै इम्हर? कतौ नहि ने घूमल छलियै, लेकिन आइ अहाँके कते जगह देखेलहुँ। हाँ, वो तो छै ने? आ घर पर में जाके अहाँ की करैत रहितियै? बैठ कर बोर होती। तब तऽ गाँव घर एलियै तऽ घुमाबो वाला चाही ने। Thank you घुमाने के लिए। I love you. I love you. नहीं मतलब भैया ई ई ई पसंद है कि वो दिखाओ ना यो। देखियो ई वाला। कि ई पसंद है जो आप खिला दे प्यार से। वो दिखाओ तो एगो। देखियो। ई कथी छै? ई मटकुरी वाला छै आइसक्रीम। एहि मटकुरीमे अहाँ जे छै से बादमे खेलाके बाद एहिमे दहियो पौर कऽ राखि सकै छी। हाँ, ई बात। लेकिन जो बात है, हम घूम तो रहे हैं, वहाँ घर पे दीदी परेशान होगी ना, ऊपर से चुना लोग को पता नहीं कहाँ न कहाँ छोड़ दिए आप। अरे चुनालाल अपने घर गया है और आपकी दीदी कहीं भी परेशान नहीं होगी, उसको पता है कि हम साथ में हैं। अच्छा। हाँ। आप साथ में हैं? हाँ। आपको दीदी को छोड़ करके भाग गए। अरे जब तक हम साथ में हैं कोई बात नहीं होगा। आइए बैठिए बैठिए। चलिए। हाँ चलिए, और भी जगह सब दिखाते हैं आपको। घर चले जाते कितना अच्छा होता। हुआ देखियो बाबूजी छथिन। पापा जी पाँव लागू। भागते हैं कि नहीं भागते हैं? घर द्वार छोड़ के आप जब दिल्ली में रहते हैं, आपको ज्यादा पाई हो गया है, हैं? अपन घर द्वार छोड़ के अब दिल्ली में रहते हैं भाड़ा पर। बोले पापा काहे गुस्सा रहे हैं, मैं तो शुरू से ही दिल्ली में रही हूँ। बोली हूँ लाई हूँ दिल्ली से मिठाई। भागते हैं कि नहीं भागते हैं? कर देंगे हम पिटाई आपको, जाइए भागिए। दियादनी मैं बोली हूँ लाई हूँ मिठाई, पापा बोल रहे हैं कर दूंगी पिटाई। छोड़ू अखन तमसायल छथिन, बाद में शांत अपने भऽ जेथिन। अति हम शांत भऽ जाओ, देखै छियै केहन डिजाइन पहिरने छै, छौरी वाला पहिन रहल छै। हैं, अहाँ केहन छियै? साड़ी पहिरै छियै। हैं, ऐसे संस्कार भऽ गेलै दिल्ली में। छोटकी आप ही समझाइए ना पापा जी को, पापा जी गुस्सा हो रहे हैं। अरे कथी हम समझाइए उनका? आँय, अहाँके सोचबाक चाही। आँय, अब बेटा के छौरी वाला कपड़ा आई जींस टाइट पहिर लेलियै, अहाँ तऽ दिल्ली जाकऽ साफे संस्कार भूलि गेलियै। आँय, अरे साड़ी पहिरने रहते तऽ कते सुन्दर लगते, माथ पर पल्लू रहै तऽ कते सुन्दर लगते। कहै छै जे औरत के देह पर साड़ी नहि रहै छै ओ औरत लगै छै। आँय, मर्दा बाजा के साफे लगै छै। देह पर में साड़ी रही तऽ अहाँके तऽ कते सुन्दर लागी। आँय, माथ पर में पल्लू रही तऽ कहै छै जे औरत के माथ पर पल्लू रहै छै तऽ ओ कते सुन्दर संस्कारी लगैत रहै छै। से अहाँ तऽ सबटा जे छै ओतऽ जाकऽ भूलि गेलियै। आँय, आ कहै छै कि बाबूजी खिसियेथिन केना नहि। अरे ई गाँव छै, शहर नहि छै जे शहरमे अहाँ कुछो पहिर लेबै। एतऽ गाँवमे जे छै रहैके यऽ तऽ कनि तौर तरीका संस्कार बनि कऽ रहियौ। हमरा सबके नहि शौक होइ छै कि अटबेता पहिर लिअ, लेकिन सबटा नियम से चले पर छै। अरे सासुर छै ने, अहाँ कोनो एहि गाँवके बेटी तऽ नहि छियै जे जे मन होत से पहिरबै। अब आप भी सुनाने लग गए पापा जी के तरह। एकर में जब बच्चा हो गया 10 से 12 साल के, से भाई इसको मैं ऐसा पड़ेगा कपड़ा हैं, आ से भाई ज्यादा अथी है, तय तो बेटा उचक्का है, तय तो ई उचक्का हो गया है दिल्ली जाके। लगता है पर हम छोरी हो गया जवान हो के। है छोटकी अगर साड़ी जाओ पहनाओ। ठीक छै बाबूजी, चलू। मम्मी गए, मम्मी ये चाची की भेल? हमर मौसी आबि गेलै। मौसी आबि गेल? हाँ। मेरी सिस्टर आ गई। हाँ, दीपक चाचा गाली लो के आयल है कनंगना में, आबि गेलै। चली ना चली ना। चलिए छोटकी, मेरी बहन आ गई। पर पुतहु दिल्ली जाके सब बेशरम भऽ गेल हन, एको रति संस्कार नहीं छै। पता है एक बार जब मैं आपसे मिली थी ना तो मुझे लगा था आपको देखकर ऐसे कि आप जैसे कि एक नंबर का लुच्चा लफंगा है, लेकिन हम लुच्चा लफंगा है? हाँ। हम लुच्चा लफंगा है? अरे नहीं, मतलब मुझे लगा पहले देखिए आपको तो पहले देखे तो हम लगे लुच्चे लफंगे, अब कैसा लग रहे हैं? अब तो उससे बहुत ही अलग है। ये एक बार ब्याह कर लीजिए, उससे ज्यादा अच्छे लगेंगे। शादी और आपसे ख्वाब में करेंगे। लेकिन जो बात है, आपके साथ घूमकर ना बहुत अच्छा लगा, बहुत मजा आया। हाँ, अहाँके बहुत अच्छा लागल, लेकिन हम सब एतऽ परेशान छली। लिअ अहाँके बहिन। सिस्टर दीदी तुम ठीक हो ना? तुम्हारे साथ कुछ हुआ तो नहीं? अरे ना बाबा ना, कुछ भी नहीं। अरे मैं कितनी घबरा गई थी कि मेरी बहन अकेली चली गई है। चेक कर लिया बहन के, किछ नहीं भेल हन। अहाँ तो एक नंबर के खेलाड़ छी। आँय? खेलाड़ अहाँ हमरा छी? छोड़ देला, खेलाड़ छी अपने कि चलि खेलाड़ गेलहुँ। छी? खेलाड़ छी। दिल्ली जाकर जे छै कोन कोन भाषा बजऽ लगलू हन। दीदी दीदी आप घबराती काहे है? जैसा मैं सोची थी वैसा बिल्कुल भी नहीं है। ये इंसान बहुत है अच्छा। हाँ, बाप के अलुआ बिना पैजामा के है कच्छा, अच्छा बोलता है। रे आई जो पेट्रोल के पैसा अखन बाकी छौ तोरा कथी देनाइ। पेट्रोल के पैसा तोरा देबा हो? की कहने छली पेट्रोल भरा देबो? भला दैतिया, जब 6 गोटा के गाड़ी पर बैठा के अइता तब हमरा मौसी के अकेले लऽ के चलि एलक, हमरा उतारि देलक आ कहलक कि हेलमेट चेकिंग होय एखन। भतीजा जहिया तोरा जरूरत पड़तो फेर तऽ फेर सीधा साले हम भगाए देबो सीधा ओते मुड़ी अथी कऽ कऽ। आइयो कतऽ चलि गेल छलियै लऽ कऽ, हमसब कते परेशान भऽ गेल लऽ कऽ भागि गेल छलियै हन, परेशान भेल छलहुँ हन। अहाँके देख लिअ सौंसे या ओतऽ चलै छी, भलाई के जमाना नहि छै। बोले कि बट हटू। सुनिए ना। हट हट। सुनिए ना, बट। मेरा बात सुनिए ना। बोले कि मुझे भी जरूरत पड़ेगा तो घुमा फिरा दीजिएगा। मैं आपका सैन नहीं हूँ, मैं दियोर लगूंगा। कहाँ घूमना चाहते हैं? बाजार। बाजार? हाँ। कौन कपड़ा में जाइएगा आप? आप बोलिएगा तो पहन लेंगे। इतना इतना वाला है? हाँ मेरे पास है इतना वाला। हॉट पट पहिरेगा। हाथ पट पेन्हा देब हम, टांग हाथ के छोड़ा देब हम, से कहि दै छी हम। अरे ई बुढ़वा आबि हाथ गेलै फेर। पट पेन्हा। फेर बुझाइया बुढ़वा आबि गेलै आ बुढ़वा हमरा देखते तेकर पारा गरम भऽ जेतै। भाग जाइ छै तऽ भाग जाइ। सीधे टांग हाथ के छोड़ा देब हम। बाप रे बाप, केहन भऽ गेल से नहि छै पुतहुआ, एक रत्ती ने संस्कार। दादा आब शांत रह ना, आब जे भेलै बात ओहि बात के पीछे कथी रे शांत रह जेबै? अरे चुप रहथिन ना, कते बजै छथिन हर घड़ी जे छै तमसाले रहै छथिन। हम बाजै छियै हैं, हमरा कहै छी से? चुप रहथिन, शांत रहथिन, चलथिन सब गोरा जे छै खाना पीना बढ़िया से बनेलियै, सब गोरा मिल के जे छै एक ठाम बैठ के खा लै छी। चल। हाँ चला खाना खा ले। अकेला लऽ जाओ आ सरिया के खिया देबै, हम नहि खेबै। अरे चलथिन ना यो खा ले। कथी आई घर में हम रहू हैं? कथी छै, केहन ड्रेस में छै हैं? कहियो ओकरा साड़ी पहिरै ले हम तब रहि सकै छी, खा सकै भोजन छी। कऽ लेथिन ना। कते हम भोजन करू, करू अहाँ सब। दादा बुढ़वा बुढ़वा हमेशा तऽ बातो बातो पर पीने के जाए है। भाई अहाँ बुढ़वा के बात के जे छै बुरा नहि मानो, कियाकि बात बात पर तमसा जाइ छथिन, पुराना जमाना के छथिन ना। है, बोले दियादनी जाइए खाना लेकर अच्छा आइए। ठीक छै, अहाँ सब बैसू। हम भी देखते हैं क्या क्या बनाए हैं। छटकी बैठो इस पर। हमहूँ खेबै मोछी छाती, हमहूँ मोछी छाती। कोई नहीं, तुम मेरे ही साथ खाना, ठीक? जाइ छियै पानि भरला, पानि नहि छै एको ठोप। काका अतऽ बैठल छथिन, हिनकर पुतहु तऽ बाहर से एलनि दिल्ली से, नीक नीक सामान सब ले कऽ आयल रहलन होइत, तऽ खलखिन पिलखिन कि नहि? ओकर तऽ नाम न लिअ, तेहन ने चरित्र हमर पुतहुया से। की भेलनि हँ? की भेलै की कहू, कल जींस अथी सब फराक वाला सब पहिर लेने छै। जींस आ फराक पहिर? हाँ, आ देखे में खराब लागि रहल छै। साड़ी ने पहिरबाक चाही कि नहि पहिरबाक चाही? तऽ केहन भए गेलखिन बमा पुराली दीदी आँय, दिल्ली में गेलखिन तऽ साड़ी नहि पहिरै छै, तोरा जींस टी शर्ट पहिनै छै। कला नहि समझलखिन हँ जे गाँव घर में अयली हँ तऽ साड़ी पहिरम, लोकके गाँव घर के लोक देखतै तऽ की कहतै जे देखी फलाना के पुतहु केना जींस टी शर्ट पहिर। हमर छोटकी पुतहुआ समझलकै तब ओ समझै वाला नहि छै। नहि समझै छी ककरो बात केना नहि मानतै आँय, गाँव के बाहर में रहै छै तऽ कुछो पहिरे उड़ै छै तऽ चलै छै, आ गाँव घर में साड़ी नहि पहिरतै तऽ केहन लगतै आँय? ओ जींस टी शर्ट जोहर जुआन पहिनै छै, कुमार बार पहिनै छै कि शादीशुदा पहिरै आ छै? बच्चा भऽ गेलै, 12 साल के बेटा छै। आ से देखियौ चूड़ालाल तब जुआन हो जेतै किछु दिन में, आ ओकरा जींस टी शर्ट नीक लगै छै देह पर? कनियो शोभा आबै छै ओहि ज्ञाने, आ से नाम गिनबैया। हम तऽ कहलियै जेबै भेंट करे ला, घरे काम काज करे लगिले तऽ नहि गेलियै भेंट करे ला। जाइ छियै कनिका आ कहलियनि चाय बना दियै। बना दिअ ने कनिया, मोन होइया तऽ कनि पिया दिअ ने। आ ठीक छनि, पानि लऽ कऽ अबै छी तऽ हम चाय बना दै छियनि हिनका। ठीक छै, हम थोड़े हम आत्मा हम जायब। ई लिए दियादनी, ई लिए, देखियौ खाना खा के हमरा हाथ के देखियौ बड़ा सुंदर से हम बनेलियै। लिअ। चाची, लेकिन जे बात है लाजवाब या खाना। नीक लागल? अरे खूब नीक लागैया अहाँ हाथ के खाना, तऽ हमरा खूब नीक लागैया। गे मम्मी गे, चाची जे बनबै खाना बुझी उंगली चाटैत रहि जाइ छै, एते सुंदर बनबै खाना। खाओ ने दीदी, खाओ ना। दी मुझसे नहीं खा जाएगा ये खाना, कैसे लोग खाते हैं ऐसा खाना? ऐसे तो गाय भैंस खाते होंगे जैसे हे खाना लोग भगवान। इंसान खा रहे हैं। बुझो तो कते प्रेम से एकरा सबके लिए अते सुंदर से भोजन बनेलिए, आज से भोजन के दुस रहली है सब हैं? दी मैं नहीं खाऊंगी खाना, मैं जा रही हूँ आराम करने। ओ शिट, मेरी बहन भूखी चली गई। छोटकी बोली कैसा खाना बनाए हैं बताओ, मेरी बहन भूखी चली गई। जे खाना के अहाँ दुस रहलिए हन दीदी, कम से कम खा के तो ओकरा देखतिए कि खराब छै कि नीक छै। छी, ऐसा खाना हम लोग दिल्ली में नहीं खाते हैं। तो कथी सोना चांदी खाइ छियै हैं? दुनिया के कतबो भी बड़का आदमी रहे तो ओने खाइ छै। तो खा लो ना जाके, मैं दोनों बहन ऐसे खाना नहीं खाती हूँ। अच्छा नहीं खाइएगा तो दुकान चल जाइए, वहाँ जो रंग बिरंग का सामान मिलता है ले आइए, बना के खाइए। हम लोग तो यही खाना खाते हैं। अच्छा तो हम खाना अलग से बना कर खाएं? तो की करबै, हमरा हाथ के जब अहाँ के नहीं नीक लागे, हम सब तो माल जाल वाला खाना खाइ छियै, तो अपने से बना के खाओ जे मन होइए। गे मत की गे, गे पहले खा के तो देखी केहन के खाना छै। खा लो, एक झांकी खा लो तुम, पेट भरा नहीं हुआ है ना। अच्छा तो और मुझे क्या बोल रही थी कि अलग से खाना बनाकर खा लेना है ना? ठीक है, मैं अपने पापा से बात करती हूँ। अरे मेला मौची आया है दिल्ली से, पूरा गाँव घुमाऊंगा, आ कोई छल के बेटा बोलेगा उसको गलियाऊंगा, आ कोई छल के बेटा बजेगा उसको गलियाऊंगा। बुझे मोची? अरे गरियाना बाद में, एक बात बोले। क्या मोची? सुना लाल। हाँ चलो ना उसके यहाँ चलते हैं। किसके यहाँ? अरे वो जो हमें लेने गया था ना, वो तुम्हारा चाचा जो लगेगा, ओ उसके यहाँ चलते हैं घूमने। ओ दीपका चाचा तो बोल रहा है। दीपक नाम है उसका? हाँ। हाँ उसी के यहाँ। नहीं नहीं नहीं, ओकला नंग नहीं, एक नंबर के चलक बाज चचा है। अरे जो लोग अच्छे होते हैं उसी का ना लोग नाम लेते हैं। ये बाप के हलवा है, हैं बिना पैजामे के कच्छे हैं। कैसा बात कर? हाँ सही बात। रिश्ते में तुम्हारे चाचा लगेगा वो। चलो मोची मोची चलो, हम तुमको हम गांव घुमाते हैं। हेलो जी सर, प्रणाम, दीपक बोल रहे हैं सर जी। कल इंटरव्यू के लिए आए हुए थे ना, आप बताए थे कि जॉब के लिए फ़ोन करना। तुम क्या बोले सर? कहाँ से 5 लाख रुपया हम दे पाएंगे सर? ना ना, रहने दीजिए सर। अरे मोची अरे रुको ना। चल नहीं आगे नहीं, मोची। 5 लाख रुपया हम नहीं दे पाएंगे सर, दीपक रहने जी। दीजिए। चल ना नहीं। अच्छा अहाँ सब ए भतीजा। ए, चाचा बड़ा आइ मौसी के लऽ कऽ बौआ रहल छ रे। गांव घूमबै छलियै चाचा, गांव घूमबै छलियै, की बुझै छ खो? चल मोची। एना कर ने, सुन ने। हाँ। ए चॉकलेट खेबी तू? हाँ। इम्हर आ भतीजा, इम्हर आ। बल चलाक ने। इम्हर आ। फेर फुछियाबै के काम कऽ लै छ। सुन, तू एना कर कि तोरा 10 गो रुपैआ दै छियौ। अच्छा। तू जो चॉकलेट खा कऽ आगऽ। अच्छा। हाँ, तब तक हम तब तक की तू हमरा मोची के लऽ के फेर मोटरसाइकिल पर बैठा के आ घुमबै लए लऽ चलबा? बात कऽ लैया हमरा ने। अरे हमर साइड लगते तऽ हम लऽ नहि जइयै। तोहर छाइल बाद में, पहिले हमल मौची। माथा पर लऽ कऽ बौआ। अच्छा बौआ के छियै, घुमिते छियै। गाँव घुमै लए जाइ छलियै? अच्छा। की बात, दोबारा कखनो नजर नहि एली? अरे की कहै छी, पढ़ाइ लिखाइ एते केलहुँ लेकिन काम काज के बड़ा एतऽ अथी दिक्कत छै। दिक्कत छै? बिहार में बेरोजगारी तऽ बुझियौ तते ने छै जे एतऽ पढ़ल लिखल लोक कहै नहि छै बी ए कऽ कऽ बकरी लोक चरबै छै। हँ, काल्हि इंटरव्यू के लेल गेल छलहुँ, सब किछु में पास भऽ गेलियै, नौकरी में सिलेक्शनो तक भऽ गेलै, और आइ फोन केलियै कहिया से आबू तऽ कहलकै कि 5 लाख रुपैआ लागत। आ बुझियौ गरीब आदमी कतऽ से देतै 5 लाख रुपैआ? बात तऽ सही छै। अच्छा, जते कल कारखाना रहै बिहार में, जते फैक्ट्री रहै, सब चलि गेलै झारखंड में आ जंगल राज बिहार बचि गेलै। ओ अगर बिहार में काम रोजगार रहितै, बिहार में अगर उद्योग रहितै तो लोग दिल्ली बम्बई पंजाब जेबे नहीं करते कमाइ लए, अपने राज्य में रहि कऽ कमैतै और एते खैतै। बात तऽ सही कहै छी अपने। लेकिन पढ़ल लिखल के जब कोनो काज रोजगार नहीं मिलल तऽ बाद में जाकर की करतै? खेती बाड़ी करतै, किसानी करतै, एकर मतलब माल जाल चरेतै। अपने किसानिए करबै? की करिए तब? अरे शादियो बियाह वएह दुआरे नहि करै छी, अखन तऽ अकेला पेट अइ, बाद में जाकऽ पर परिवार आबि जेतै और कमा खटा कऽ नहि देबै तऽ पता यऽ अहाँके घर परिवार केना चलतै। तऽ खेती में जाके कोदारि पाली है, निक लगता, तम्बाक के खेती तऽ निक लगता। बौआ जहिया समय एतौ ने तऽ तोरो जाय पड़तौ खेत में। ए हम नहि जेबै कहियो। और वही तो जो इंसान लेकिन एगो एगो अहाँके बात हम कहने रहूँ, कहलियै कि जींस टी शर्ट सब छोड़ि कऽ सूट सलवार पहिर कऽ एक बेर देखा दिअ, तऽ अहाँ नहिए के नहिए देखेलहुँ। अच्छा दिल्लीमे अहाँ सब पहिरै छियै चलै छै, लेकिन गाम घरमे पता यऽ जे एतुक्का मिथिलाके जे पोशाक छै, जे एतुक्का पहिरावा ओढ़ावा छै, ओकर बाते अलग छै। अरे कोई बात नहीं, अहाँ कहलियै ना। आ नहि हैत तऽ कहू ने, हम चंदा कऽ कऽ अहाँ लए एगो सूट सलवार खरीद दै छी। एकर कोनो जरूरत नहीं, जब अहाँ कहलो तो हम पहिर के दिखा की भतीजा? हाँ। मौसी के खरीद दियौ एगो सूट सलवार, सिया दियौ। तू क्या खरीदबा? क्या हमरा नहीं पैसा है? अरे तोहर मायो लेकिन तेहने पहिरे हो कपड़ा, पता छौ? तोहर माय हमरा भेटल छलै हन, तोरा मायो के बड डटलियौ। सही बात कहलियै कि भौजी कते सुंदर गाँव घर में अहाँ साड़ी पहिरे छलहुँ हन, आ कतऽ दिल्ली बम्बई जाकऽ कथी सीख लेलहुँ, उ अधकट्टी फराक पहिरे छी। इएह दुआरे तऽ हमर दादा खिचियले लुचो लले हमर दादा, तब जाकऽ हमर ओ तऽ शुक्र कर कि तोरे दादा छौ कि घर में टिकैयो देन छै, नहीं तऽ हमरा सबके घर में रहिते तऽ हमर सबके दादा कहिया ने मारि कऽ भगा देने ए रहिते। हमर दादा के बात मानलकै, हमर माय छाली पहनलकै पुछिया। ई छोरा डिस्टर्ब कऽ रहल यऽ। अरे बुआ सुन तऽ। की? इम्हर ने देखी तऽ गाड़ी के चक्का में हवा छै की? हाँ बा। हाँ देखी आउ ने। कहाँ अहाँ रहै छी? ई छोरा एक डिस्टर्ब कऽ रहल छै। कहलहुँ केहन लागल गाँव? बहुत नीक। और हम केहन लगलहुँ? अहूँ बहुत नीक। पता यऽ बहुत सारा दिल में बात छै, हम चाहै छी आइ अहाँके कहि दी, लेकिन ई बुझाइया जगह ई स्थान ई कहै वाला नहि छै। जब भी कोई दिल में बात रहे तो जगह स्थान नहीं देखो, जे भी मन में आवे बस भेज दो। सही में? पक्का? पक्का। देख लियो। हाँ। हैं? देखियो हम अहाँ सब ये ये, ये ये अहाँ एतऽ पर छियै? अहाँके बहिन के अंगना तऽ झगड़ा झुगड़ी हो रहल यऽ। झगड़ा भऽ रहल छै हमरा अंगना में? हाँ। अरे तू देखियो, एहन जे झगड़ा होइ छै तऽ मरि नहि ने गेलै कोई, जिंदे छलै ने सब। अरे मरले ने कोई, हिनका बहिन में हिनका बहिन के दियादनी में दुनू झंझट कहै छै आइए चले छै दिल्ली, चलिए ना अहाँ कथी सरपंच छियै बीच के? हे ये बौआ हमरा कहलखिन हँ कथी में बात करै छलियै हन ए एकरा से। कोनो बात बाद में करे मार झगड़ा झुगड़ा एकरा बाहर जाय के छै अभी हैं चुना सही नहीं है ओह हमर माय दिल्ली जेतै अखन अखन के अखन दिल्ली जायत अहाँ के माय अहाँ के चाची में दुनू में झंझट रह अहाँ के चाची के चले आ हमरा सबके कहै छलै 3 महीना रहबै आ से आइए के आइए कहै छी जाय ई ई सब दिल्ली जेथिन हां आइए दिल्ली जेतै सब अचानक हां अरे अहाँ तऽ कहै छलियै 3 महीना रहबै तऽ हाँ पर पता नहीं अंगना में की बात भेले ओह लेकिन एगो अरे एना करू अहाँ जइयो ई दुनू आयत फेरो नहीं, नहीं, नहीं। एकरा छोड़ा के लऽ जाउ ये हमरा कहलकन कन्हारा बहिन के बोलै ले आउ ने ये गेल छलियै हम अगना में तऽ अच्छा, एक मिनट एक मिनट चल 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 अरे एक मिनट कथी चलियौ ना रुको ना रुको ना कथी रुको ना? कहलू कि अगर हम जायब तो अहाँ जरूर आयब ए अच्छा हमरा अबै जायब कनिए अच्छा चल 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 मौसी दे बुझहक एकरे कहै छै फूटल किस्मत कते मनमे बात छलै हन की की सोचने छलियै कि सबटा बात एकरा कहि दियै आइ लेकिन बात अधूरे रहि गेलै हाय बुढ़वा जते जमीन जते है सबटा हमरा बंटवारा कर के दऽ दो आब हम एतऽ पर रहै वाली नहीं छियै हां अखन हम किछु नहि करब बंटवारा जब तक जिंदा रहब तब तक आ नहीं ते जब दिल्ली में रहब आप हां तऽ की करू मर जाऊ हम मर जाऊ भूखले आय माल जानवर आई हमरा खाना बना के दैया छोटकी हम उ खाना नहीं खाएब ओहो तऽ हिनकर फरमाइश एतऽ जे छै नहि मिले वाला छन बुझलखिन कि नहि हम सब जे खाना खाइ छी वएह खाना हिनको खाइ पड़तन अगर एतबे सोचै छथिन कि हम अपन मन पसंद खाना खायब तऽ ई बनाथिन आ खाथिन ककरो कोई हम नौकर नहि छै जे बना के देबन किनको ठीका नहि लेने अच्छा तो तू मेरे साथ जुबान लड़ाएगी ना कथी जुबान अरे लड़ाइ छी? मेरा भी पति देता है कमा कर फ्री में नहीं खाती हूँ मैं अरे पति अहाँ के कमा के दे कि हमर पति कमा के नहीं दै छै हमरो पति तऽ परदेश से भेजै छै कते पूरा कमा के दैया कते खेती दैया बाड़ी के जे छै हम उपजा आ बाड़ी आन के पीट झाड़ के घर में रखै छी आ ऊपर से अहाँ बाजै छी तो मुझे देती हो हिस्सा उसमें से सारा के सारा तुम खाती हो मुझे नहीं देती हो जो मेरे साथ बात करने अहाँके आती मना है के करैया ना लऽ जाउ उपजा बाड़ी लऽ जाउ अहाँ खायब किया अच्छा मैं यहाँ से लेकर जाऊंगी ना तो और और क्या? तुम क्या करोगी घर में बैठी बैठी खाली खाओगी अरे मैं कुछ नहीं जानती हूँ मुझे जमीन का बंटवारा कर दो जमीन की मैं छोड़ दिल्ली दे। जाके फ्लैट में नहीं रहूंगी। जाएगा जमीन जे आप चाह रहे से मम्मी की भेलै की हल्ला ए, तुम लोग तैयार हो जल्दी तैयार हो मुझे यहाँ नहीं रहना है मैं दिल्ली जाऊंगी लेकिन ये ये कुतिया का मुंह देखना नहीं चाहती हूँ मैं खबरदार जुबान अपन संभाल के बोलू अरे तू अपन जुबान संभाल के बोल कमलो संस्कार नहीं है कमलो नहीं दिल्ली जाकर सारा संस्कार भूल अरे क्या कहूँ ये तो मुझे जीना हराम कर दिए मैं तो सोच रही थी कि 3 महीना रहूंगी लेकिन 3 दिन भी यहाँ टिकना मुझे बहुत ये मुश्किल हो रहा बाबा है पुराल दीदी अस्थिर से कोनो काम होइ छै कि झगड़ा लड़ाई से अरे होई, हाँ? समझा हाँ? दियौ हिनका शरम होय के चाही अरे आइ तक त दर दियादनी में मेल नहीं रहे छै आ हम जे छै ओकर बच्चा के छोड़ के चल गेलै त अपना बच्चा जकाँ एकरा खियाबा पियाबा देख रेख के लिए अहाँ एकरा एतऽ- खाना पीना बना के देलिए आ ऊपर से जे छै हमरा उल्टे ही देख अरे मेरे बच्चे को फ्री में रख रही थी अरे ससुर जी बताइए ना कते? पैसा नहीं भेजे अपना बेटा का खर्चा 1000 खर्च होता था 1000 बता दे हाँ 1000 के भेजता था दीदी क्या अभी जाएगी हाँ अभी जाएंगे सिस्टर तुम जल्दी बैग अंदर से निकालो अरे चुनालाल यहाँ रहने का जरूरत नहीं है और ये बुढ़ा मुझे जमीन जबरदस्ती नहीं बंटवारा करके देगा ठीक है अपना जमीन जगह अपने पास रखो मुझे नहीं चाहिए मुझे कचरा वाला खाना नहीं खाना है हाँ तो जाइए बैग नहीं खाना तो नहीं जाइए खाना नहीं खाना है मम्मी, हम तो नहीं आपको जेबै। कौन बोल रहा है रहिए खाइए हाँ और वैसे भी आपका हक हम नहीं लेंगे जितना आपका हक है वो आपको तो होबे करेगा आप फालतू में लड़ रहे हैं दीदी अच्छा मैं लड़ रही हूँ हाँ? अरे मेरी बहन भूखी है मैं भूखी हूँ खाना नहीं खाई हूँ अच्छा खाना बना कर देती तब ना खाती ये तो ऊ नहीं देलखिन अच्छा खाना बना के त अहाँ बना के खैती ना रहती ना घरे आँय? संस्कार अरे है नहीं सारा है। गलती ये बुढ़ा बुढ़ा कथी का हमको है गलती है? यही बुढ़ा इसको मन बढ़ा दिया है हाँ? आज जब बहू को कैप्चर करके रखता था आज बहू इतना जवान नहीं चलाती छोड़ छोड़ ना कथी ला हल्ला कर ले जा नेता के बच्चा के छोड़ के गेल छलियै इहे बेचारी अरे खियाबो चुप। पियाबो कपड़ा खिलाना पिलाना अरे कौन किसको नहीं खिलाता है और इसको भी बाल बच्चा होगा तो हम खिला देंगे अहाँ बाल एक बच्चा। मिनट नहीं सहिती यऽ जे एक मिनट अहाँ नहीं खुद सहिती तऽ अहाँके मेंटन नहि होइए अहाँ हमरा बाल बच्चा खियाबे चलली हन अब ये तऽ अहाँके नेचर देख रहली हन हैं बाबूजी देखी अरे इनका बाल बच्चा के हम की की नहीं मेरा केलिए नेचर क्या देख रही हो हाँ? खिलाबो, सब दिन खिलाबो। तुम्हारा भलाई चाहे है सब दिन और तुम मेरे लिए बुराई सोचती हो सिस्टर चलो निकलो यहाँ से क्यों बुराई सोचता है अरे नहीं चुप, काम किया बुढ़ा है। बुढ़ावा नहीं तो बच्चा के हो गया अरे सिस्टर दिल से तुम ही समझाओ तो बुढ़वा को हैं? अपने लोग दिल्ली में शाम को हॉट पैंट पहन कर जाते थे घूमने फिरने के लिए। हाँ। और छमक छमक के छमक छमक के गांव जाते में नहीं चलेगा दिल्ली में थे। चलेगा तो ऐसे ऐसे छमक बुढ़वा के को छमक मुंह पर पात के भाग जाएंगे देखा देखा भाग जाएंगे करियो पाँच संस्कार के। सही। हाँ। अभी जाना जरूरी है। हाँ बउआ, अरे तू तुम रहि क्यों कह रही हो अभी जाना जरूरी है? हाँ, मुझे नहीं रहना है। कैसे एसी में रहते थे, हाँ? वहाँ बेड पर सोते थे और यहाँ कचरा घर में रहेंगे। एक मिनट भी मैं नहीं रह सकती हूँ ऐसे घर में, तो थू थू। हाँ, तो जाइए, जाइए। छू ए, के चलो, करो। चलो चुना। नहीं जाओ। अरे चलो। जाय रहने जाओ। केतबा कहै छै चिड़िया उड़ै छै आकाश फेर धरतीये के आस करै छी। बाहर में कते दिन रहबै, कते दिन गुजर काटबै? अरे जितना दिन मन होगा उतना दिन रहेंगे, लेकिन ये कचरा से अच्छा है दिल्ली में। दीदी रह लेते हैं ना। क्यों, तुम्हें यहाँ बहुत अच्छा लगता है, हैं? मन नहीं लगेगा वहाँ, दिमाग के खराब करती है। दीदी, अहाँ फालतू में लड़ाई झगड़ा कऽ के जा रहल यऽ। अरे मेल मिलाप से रहू। अरे छोड़ो ना। चुनला। छोड़ो, चुना चुना, चलो वहाँ रहेंगे आराम से। ये कचरा है तो जादे बुझै छै, भन्ने भऽ गेलै। दरभंगा वाली दीदी, ई तऽ हम पहिले बेर एहन नटिनिया के देखलियै कि देख केना नटिन लेखन करै हम छै। अपना हैं? दियादनी के कते करै छियै, आँय? बना के खियाब पियाब, बेटा के छोड़ के चलि गेलै, 6 महीना पर एलै आ से जे छै अपनो बच्चा से बढ़ि के एकरा प्यार दुलार देलियै आ से देखियौ एहि तरह के बात झगड़ा लड़ाई कऽ के चलि गेलै। कहलियो मम्मी, चाची तोला ले ले एते केलको, आते यो चाची से तू झगड़ा कर लेली, केहन चाची? अरे चुप रहो, चाची तेरे लिए बहुते किया है। अरे पैसा पर करता था, पैसा भेजते थे, कोई फ्री में मेरा बच्चा को नहीं रखता था। फिर भी दीदी, कते करे छलो तोरा बेटा के घर द्वार में? हाँ, तोरा नहीं होला के बावजूद कते ख्याल रखल, लेकिन तू ओकरा सबके बात नहीं माने छी, आखिर किया? अच्छा सिस्टर, तुम भी उसी का पक्ष लड़ती हो? हम तो कहै छी घुर के चल चल ना घर। अरे नहीं जाना है घर, अपने दिल्ली में रहेंगे और दिल्ली में बड़ा सा फ्लैट लेके वहाँ पर ऐसो आराम का जिंदगी बिताएंगे, यहाँ से अच्छा रहेंगे। तो यो गांव वाला बाबत नहीं नहीं मिलते होता। सही बात। हाँ, गाँव कते में नीक लगै कते छलै नीक गाँव लागै में। छलै, नहि गे मोची? कतेक नीक लागै छलै घूमऽ फिरऽ, खेती बाड़ी, अपन घर दुआर, सब चीज अपना हाथ के उपजा, लेकिन फिर भी ई सारा चीज छोड़ के तू दिल्ली रहे ला चाहे छी। अरे मुझे नहीं यहाँ रहने का मन था, बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा था। भौजी, अहाँ सबके अंगना गेल छलहुँ हन, अहाँ सबके अंगनामे नहि देखलहुँ। सब आदमी एतऽ छियै, बुझक सब आदमी गुमसुम छियै। की भेल? पता लगल कि अहाँ सबके लड़ाई झगड़ा भेलन की? हाँ बौआ, झगड़ा तऽ भेलैए। देखियौ, हमर दियादनी आयल छलखिन आ कहै छलखिन कि एखन 6 महीना साल भरि रहब, कते बढ़िआँ दुनू दियादनी रहितियै, आँय? आ से जे छै कनि कनि बातके लिए बड़की लड़ि लेलखिन आ बच्चाके अपन बहिनके लऽ कऽ चलि गेलखिन। बुझियौ, आ जे दियादनी लए अहाँ एते केलियै, ओकर बेटाके सब दिन पाललियै पोसलियै। कते ने की की आँय? नहि केलियै। सब दिन बाहरमे रहलै, 4 दिन खातिर गाँवमे एलै आ तैयो लड़ाई झगड़ा कऽ लेलकै। ओहो खाना पीना के बड़ा बुझल। बदमाश छै, बड़ा बदमाश छै। सही बाप रे, कहलियै, बहुत नटिन बदमाशे लेखन हेतै। करै छै। दिल्ली बम्बे में कहियो तऽ कतबो रोकैत जिंदगी जाय रोकैत वाला रहि है गेलियै बौआ आँय? कि नहि जाउ, अखन रहू, आ से नहि, जबरदस्ती घींच कऽ बहिन के हाथ पकड़ि कऽ आ चुनालाल के हाथ पकड़ि कऽ चलि गेल। बुझियौ, दिल्ली गेलै हन। हाँ। आँय? दिल्ली में कथी ओतऽ छै राखल? ओतऽ खाली खुआ अरे मलाई। काका, समझेलक नहि तू? की बौआ समझेबै हम? हमरा बात के कोनो मोजर नहि। एके गो कहै छलै, हमरा बँटवारा कऽ दिअ, हम जमीन बेच के हम दिल्ली जायब। बुझहक, लोक अबैया दिल्ली बम्बई से कमा खटा कऽ तऽ गाँव घर में जर जमीन खरीदैया आ ई चाहै छलै एतै से बेच कऽ जाय। हाँ, हम इएह पर कहलियै, गाँव में मोन नहि लागैया। से कहै छै, नहि, हमरा नहि मोन नहि। लागैया। नहि, एतऽ से बेच कऽ दैत तब ने ओतऽ जाकऽ खूब अपन खैते पीते ऐश मौज करितै। हँ, वएह के कारण जे छै बहुत ही बुझहक, तुरन्ते में लड़ाई झगड़ा सब भऽ गेलै नहि? पूरा बढ़िया जते घिना के चलि गेलै हँ। बुझहक, साफे एकरा दिमाग नहि छै, कहनाहर कोइ नहि छै। कहलहुँ, कते देर पहिले भौजी गेलै हँ? अखने 10 मिनट पहिले निकललखिन हन। 10 मिनट पहिले, यानी कि अखन गाँवसँ बाहर नहि गेल हेतै, गाँवेके रास्तामे हेतै, ओ मिल सकैए। अच्छा भौजी, हमरा मिलतै तऽ हम समझायब। ठीक छै, चलै छी। एकरासँ मिलल जाय। पुनालाल, अरे अहाँ सब जा रहल छियै? हाँ बौआ, हम सब जा रहल। उतरू, पहिले उतरू। जे दियादनी अहाँके एते मानलक, अरे अहाँके बेटाके सब दिन पालक पोसलक, ओ दियादनीके अहाँ छोड़ि कऽ जा रहल छियै लड़ाई झगड़ा कऽ कऽ, हैं? अरे अहाँ जे दिल्लीसँ अबै वाली छलियै तऽ कते खुश छलियै हम सब, किया ई आबि रहल यऽ, हमर दियादनी आबि रहल यऽ, ई आबि रहल यऽ। चुनालाल जखने हमरा कहलक तऽ हम कते खुश भऽ गेलहुँ आ पूरा गाँव सब छोड़ि कऽ जा रहल छियै अहाँ, घर दुआरि बौआ, छोड़ि कऽ अहाँके जाइ नहीं छियै। पता है, हमर दियादनी हमरा से बहुते जरै है, हमरा देख नहीं चाहे है। अब अही कहियो, हमर बहिन 2-3 दिन से खाना नहीं खैलक, नहीं हम खाना खैलिए हैं। अरे भूखले कते दिन रहबै हम अच्छा आउ अहाँके हम समझाबै छी पहिले कात लागू अखन अहाँके जाइके नहि छै इम्हर आउ कातमे आउ बाप रे बाप सब भागल जा रहल छै बैग लऽ कऽ जाइ छै दिल्ली मे की ओतऽ अथी बटा रहल छै की देखू दीपक बउआ हमरा रोकू नहि हमरा जाय दिअ कतऽ कियाकि जेबै? हमरा गाड़ी के टाइम भऽ गेलक हँ कतऽ जेबै अहाँ हम दिल्ली जायब दिल्ली हाँ दिल्ली मे कथी छै की पहिले करू इम्हर आउ पहिले दिल्ली में कथी छै ओतऽ फ्लैट लेके रहब हम सब कथी यहाँ रहबै? पर यहाँ पर हमरा सबके गर्मी लागै है कूलर नहीं है एसी नहीं है एहि कचरा जगह पे हम रहब आँय? अरे हमर बाल बच्चा बेटा के छोड़ के गेलियै बात बुझै छियै लेकिन आब अपन बेटा के नहीं छोड़ब अपन बेटा के साथे रखब अच्छा सबसँ पहिले अहाँ की कहलियै कि दिल्ली मे हम फ्लैट लऽ कऽ रहब हाँ कहलियै ने अहाँ हाँ। दिल्ली मे फ्लैट लऽ कऽ रहबै आ गाँव मे फ्लैट नहि बनि सकैया आँय कका कहै छलै कि अहाँ कहलियै कि हम ओतुका सारा जर जमीन बेचब जर जमीन अहाँ बेचबै एतऽ लोक दिल्लीमे कमा खटा कऽ अबै छै तऽ गाँवमे लोक जमीन खरीदै छै गाँवमे लोक फ्लैट बनबै छै बल्कि गाँवके घर घरारी बेच कऽ लोक दिल्लीमे नहि जाइ छै फ्लैट खरीदै लए केहन बात करै छी पता यऽ अहाँके जर जमीन एगो सिंगार छै दुख विपैतमे कहियो जाकऽ ई काम अबै छै अहाँके जे ससुर छथिन ओ कते बचा कऽ रखलखिन एतुका सम्पत्ति आओर अहाँ चाहलियै एतुका बेच बिकिन कऽ जाय आओर दिल्लीमे सब खा पी कऽ तरुआ भुजुआ खा कऽ मटर पनीर खा कऽ खत्म कऽ दी देखियौ भौजी जे अखनो भी गाँवमे जे आनन्द छै ओ शहरमे नहि छै ई मंदिर देखै छियै ई मंदिर चुनालाल एतऽ दुर्गा पूजा कते धूमधाम से होइ छै बहुते धूमधाम से कते होइ छै? मेलो लागै छै हैं? पूरा गांव के लोग इकट्ठा होइ छै कि नहि होइ छै हँ पूछियो अपना बेटा से कि गांव के आनंद के बात की होइ छै आइ जाकऽ गांव घर में अहाँ बना कऽ रखबै तऽ गांव घर के लोक अहाँके काल्हि जाकऽ कोनो भी घर में काज परोजन हैत तऽ पाँच गो गीत गबै वाली गाँवे के लोक आयत अहाँके हूँ? शहर के लोक नहि आयत अहाँके गाँवे के लोक आयत तऽ अहाँके कहैके मतलब की है कि हम सब नहि जाउ हमर कहऽके मतलब यऽ कि जे काज भैया दिल्लीमे करै छथिन जे चीज ओतऽ छै ओ सब छोड़ि कऽ अहाँ सब गाँवे घरमे करू बुझलियै अपना बिहारमे की छै कल कारखाना ओते नहि छै उद्योग नहि छै लेकिन ई केना हेतै जब हम अहाँ सब आदमी मिलकऽ दिल्लीए बम्बई चलि जेबै तऽ फेर बिहार मिथिला केना विकसित हेतै ताहि दुआरे काम छोटा हो या बड़ा हो सब आदमी एतै रहबै आओर एतै सब अहाँ रोजगार करबै की हाँ चाचा हमहूँ समझाबै छलै इएह बात बुझक तऽ लेकिन हमर बात समझ में नहीं कोले अमल में मैं भी दीदी को यही समझा रही थी अरे तुम दीदी को ये समझा रही थी मैं भी तो तेरे को यही समझा रही थी क्या अरे कनिका तो बात जुड़ा था कि बीच में लाइन काट दिया मुझे तो लगा था कभी मिलेंगे ही नहीं हम दोनों मिलेंगे कैसे नहीं हम चाह रहे हैं कि यह घर में यह मतलब यह गांव में रहें आप यह घर में रहें अरे इस बार आम खा करके जाएंगे यहाँ से आम खा के क्या आम अचार भी यहीं पे बनेगा अचार भी भौजी तऽ की की कहै छियै अहाँ दीपक बउआ अहाँ तऽ सही बात बोललियै देखियौ दिल्ली बम्बई जायके सपना छोड़ू धिया पुता के एतै पढ़ाउ लिखाउ अपने गाँव में रहू एतऽ के आनंदे किछु आओर छै सब लोक सब मिलजुल कऽ रहू अगल बगल में लोक के कहिया चिन्हबै सब दिन दिल्लीए बम्बई रहबै तऽ फेर कहिया लोक से अहाँके भेंट मुलाकात हैत केना चिन्हबै दौड़ दियाद के वही तो मान भी जाओ अच्छा हाँ ठीक छै मान जो ना अच्छा ठीक छै आब दिल्ली नहि जेबै आ गाँवे मे रहबै आ जे मतलब दिल्ली में आप फ्लैट लेबै से इहे पर घर दुआर बनेबै अच्छा से अरे अहाँ दियादनी के कहै छलियै हमरा खाना पीना नहि अथी यऽ इम्हर नहि यऽ एते खाउ ने पैसा लऽ कऽ कथी खेबै चाउमीन इडली डोसा बर्गर सांभर सब मिलै छै एतऽ खाइ लए फ्लैट बनबै के एते बनाउ एते काज रोजगार शुरू करू अपने गाँव घर गाँव घर में एतऽ छोड़ि कऽ दिल्ली बम्बई के खाली जाइके जकरा देखू गाँव घर छोड़ि कऽ दिल्ली बम्बई भागल जाइए सब एतुका जमीन बेच बेच कऽ सब ओतऽ फ्लैट जाइ छै लै लए अच्छा ठीक छै हम तऽ हमर तऽ सासुर छै तऽ रहबै आ हमर बहिन हाँ क्या केकर? करेंगे एकरा से के शादी मैं करबै आम खा करके चली जाऊंगी बुझियौ ओहि गाँव के सब छोड़ा सब चलि गेलै की चुनालाल हाँ चाचा मौसा माम ठीक छियौ रे एकदम परफेक्ट लागे छै मजा के लिए मजा के लिए मजा ओ इहे लगन में शादी कराई दा अपना बहिन से सेटिंग कराई दा देख लेलिए दर्शक बंधु अखनो गांव घर के लोग के दिमाग में घुसल छै कि दिल्ली बम्बई जाय के या सब गांव घर के जर जमीन बेच कऽ सब आदमी दिल्ली बम्बई जेनाइ शुरू कऽ देलखिन पलायन भऽ रहल हन गांव घर खाली भऽ रहल हन लेकिन एना नहि हेबाक चाही हमर कहनाम दिल्ली बम्बई असम कतहु भी रहू कोनो भी दुनिया के कोना में लेकिन अपन गाँव घरके जे अपन संस्कार छै जे अपन रहन सहन छै एकरा नहि कखनो बिसरू आओर जे दिल्ली बम्बई अहाँ जेबै कतहु फ्लैट लै लए या कतहु किछो अपने ओतऽ लिअ अपना ओतऽ की चीजके साधन नहि छै मानै छियै एतऽ उद्योग नहि छै मानै छियै कल कारखाना नहि छै लेकिन केना हेतै सरकारो कोशिश कऽ रहलै हन रङ्ग बिरङ्गके उद्योग लागि रहलै हन आओर हमहूँ हमहूँ अहाँ छोट मोटसँ ही शुरू करू, उएह धीरे धीरे बड़ा उद्योग एतऽ बनि जेतै। आब तऽ देखै छियै दिल्ली, बम्बई आओर बड़ा बड़ा शहरसँ बड़ा बड़ा कंपनी बिहारमे लगा रहलै हन। ताहि दुआरे जे छै से अहाँ सब शहर गेनाइ छोड़ू आओर अपना गाँवमे ही कारोबार शुरू करू आओर अपन गाँवके, अपन जे मिथिला मैथिलीके जे संस्कार छै, जे पहिरावा ओढ़ावा छै, ओ अपन बरकरार रखब। कखनो एकरा जे छै से बदलऽके कोशिश नहि करब। दर्शक बंधु, केहन लागल वीडियो जरूर कमेंट में बतायब। ई वीडियो के अपने सब Facebook page A M film production पर भी देख सकै छी। फेर नया वीडियो लऽ कऽ मिलब। जय मिथिला, जय मैथिली।